बहुत दिन पहिने एक गाम में एकटा पंडित जी रहै छलथि। एक राति ओ 2 बजे लगभग एकटा विवाह संपन्न करा कऽ अपन घर वापस आबि रहल छलथि। राति बिल्कुल सुनसान छलै, चारू कात अन्हार आ बीच में घनघोर जंगल छलै। जखन पंडित जी जंगल काती से आबि रहल छलाह तखन हुनकर कान में बाजा गाजा, ढोल नगाड़ा आ हंसी खुशीक आवाज आबय लगलन। हुनका आश्चर्य भेलन, अतेक राति में जंगल में केकर विवाह भ रहल छै। जिज्ञासावश ओ धीरे धीरे जंगल दिस बढ़ला, मुदा जे दृश्य ओ देखला से देखि क हुनकर देह सिहरि उठल। एक भव्य बरियाती सजल छल, वर वधू जयमाला पहिरा रहल छल, लोक सब नाचि रहल छल, हलवाई सब स्वादिष्ट मिठाई बना रहल छल। मुदा ध्यान से देखला पर पंडित जी के प्राण सुखा गेल। ओतय उपस्थित सब लोग मनुष्य नहि बल्कि भूत प्रेत सब छल। ई दृश्य देखि कऽ पंडित जी चुपचाप ओतय सँ भागय लगला, मुदा किछु देर आगू बढ़ला कि अचानक चारू कात सँ भूत सब हुनका घेरि लेलकनि। एकटा भयानक भूत गरजैत कहलकनि, सुन पंडित, जँ तू हमर बेटी के विवाह नहि करेबह तऽ एखने तोहर प्राण लऽ लेब। ई सुनिते पंडित जी डर के मारे काँपय लगला। हाथ जोड़ि कऽ विनती करैत कहला, ठीक छै, हम विवाह करा देब, बस हमरा छोड़ि दिअ। मन मन में पंडित जी सोचय लगला, जँ विवाह नहि करेबै एखने हमर प्राण हरि लेत, एहिसँ नीक ई छै जे विवाह करा दिए, शायद हमर प्राण बचि जाय। तकर बाद पंडित जी पूरे विधि विधानसँ भूत के बेटी के विवाह संपन्न करा देलक। विवाह समाप्त भेला पर भूत सब बहुत प्रसन्न भेल। सब भूत सब पंडित जी के ढेर सारा सोना चांदी आ धन देलक। विदा करैत समय भूतक मुखिया गंभीर स्वर में कहलकै, पंडित आब चुपचाप अपन घर चलि जा, मुदा एक बात जीवन भर याद रखिह, जँ एहि रातिक घटना के बारे में तू केकरो कहबिही तऽ तत्काल तोहर मृत्यु भऽ जेतौ। पंडित जी चुपचाप अपन घर पहुँचला। घर में सब हुनका देख कऽ पूछय लगलन, अहाँ एते डरायल किया छी? सब पूछय लगलन, एतेक राति किया भेल? अहाँ एतेक घबरायल किएक छी? पहिने पंडित जी चुपचाप रहला, मुदा परिवारक बार बार आग्रह पर ओ कहला, जँ हम सब बात कहि देब तऽ हमर मृत्यु भऽ जायत। घर के आदमी सब ई बात पर विश्वास नहि केला। घर के आदमी सब कहला, अहाँ पहिने बताउ तऽ। अंत में पंडित जी पूरा घटना शुरुआत से आखिरी तक बता देलखिन आ जखन आखिरी बात समाप्त केला तखने ओ जमीन पर खसि पड़ला आ हुनकर प्राण निकलि गेल। घर में चारू कात सन्नाटा पसरि गेल, सब लोक भयभीत भऽ गेल। ई कथा काल्पनिक अछि, मुदा एकर संदेश महत्वपूर्ण अछि। कखनो राति के समय अकेला सुनसान जगह से एबाक जेबाक नहि चाही, कियाकि अपन प्राणक रक्षा अपने हाथ में रहैत अछि। जँ अहाँ सबके ई वीडियो पसंद आयल तऽ वीडियो के लाइक करू, चैनल के सब्सक्राइब करू।